चलू देख बहिना जुलूम भेलै भारी, चलू देख बहिना जुलूम भेलै भारी, चलू देख बहिना। हे गोर नार गौरी ले, गोर नार गौरी ले बड़ लकारी, चलू देख बहिना जुलूम भेलै भारी, चलू देख बहिना। अहाँ तमाम मिथिलावासीके हम प्रियंका झा प्रणाम करै छी। साथमे अपार हर्ष अपार खुशीके साथ अहाँ सब गोटाके सूचना दै छी कि विद्यापति सेवा संस्थान दरभंगाके द्वारा 6, 7, 8 नवम्बरके त्रिदिवसीय मिथिला विभूति पर्वके स्वर्ण जयंती वर्ष समारोहमे हम अपन प्रस्तुति देबाके लेल 6 नवम्बरके आबि रहल छी। तऽ अहाँ तमाम मिथिलावासी से, तमाम श्रोता से ई अहाँ सब गोटा से रिक्वेस्ट यऽ कि अहाँ सब कार्यक्रम में पहुँची, कार्यक्रम के सफल बनाबी, महोत्सव के सफल बनाबऽ में अपन योगदान अवश्य दी। जगह अछि डॉक्टर नागेंद्र झा स्टेडियम, अहाँ सब जरूर आबी। जय मिथिला, जय मैथिली।